कते गुमार लगे है। आ भात खा लै छी तऽ बुझाइत रहै जे बिछौना पकड़ि ली, नींद लागल लगैत रहै है। आ एते गर्मी में घर में ढुकऽ के नहि मन करे। कनिया। हाँ। सब कोई खा लेला? हाँ, खा लेलिए। ये, आ छोटकी कनिया? अब हम की जाने गेली छोटकी कनिया खैलक कि नहि खैलिए ग। हम तऽ अखने चौरी गेल छल, चौरी से अलिए तऽ नहेलिए खैलिए आ वह बैठल छी। आ मझली कहाँ? घर में है उ कतऽ जते। ए मझली। हाँ माय। आई हे, ई सब एनाहिते पड़ले है, खाली छोटकीए रहै छै करे पर। की का तू ओरिया देबो तऽ नहि होतो? कह ले छी तऽ ओरिया ले छी हम। छोटकी खाना खेलको आ तू सब खाला? हम तऽ खाना तऽ खैली या, आ छोटकी वा पूजा पाठ में हवा लागल हवा। आ ये ओते पूजा पाठ करके कथी करैत रहे हवा? खाली हरदम सीताराम सीताराम चपित रहे हवा। आई पुजारन बनी है, तू नहीं जाने छो कुछ। बाप रे, खैबो नहीं करनी है दीदी अभी तकली नहीं। खाली कथी में घुसल क्या न बुझाय, ओकर दिमाग बुझाय पागल भ गेलै पूजा करते करते। हे तो पूजा पाठ करै छी तऽ बढ़िया बात है, तो नहीं पूजा करबो ओहो तऽ पूजा पाठ करै छै। ये माय, हमहूँ सब पूजा पाठ करै छी तऽ सवेरे सकाल नहाय सोनाय छी आ तुलसी में जल ढारै छी। अब एके बाजी एहन नहीं करू जे भरि दिन आरती देखबैत रहू। हाँ, ओकरे पर भगवान सहाय भ गेल, अपना सब पर नहीं भेल सहाय। हाँ। हम सब कतऽ है उ, कतऽ है? ये पूजा करे बा बारी में। घर में जाओ ना, जाओ ना। घर में है। हाँ, आऊं के सिखा दे तो उन्हें पूजा करे के। देखबै है पूजा पाठ सब श्रद्धा रखने रही भगवान प्रति, लेकिन एते एके बाजी नहीं जे भरि दिन रहते सीताराम सीताराम करैत। हो बाप, खैबो करी त भगवान के नाम ल के, सुतबो कर त भगवान के नाम ल के, कोनो काम कर त भगवान के नाम ल के। सबके अपन अपन सोच, तू नहीं बुझै छो हो। सबके अपन अपन कते देखाबो करी है आ कते हम सब भीतरे भीतरे भगवान के पूजी छी। तेकर मतलब कथी, हम सब भगवान के नहीं पूज पाठ करै छियै। अपना सुन पर सहाय नहीं भगवान, ओकरा पर बुझाय सहाय वही से पूजा पाठ एते करी दीदी ये। अरे नींद लगे, हम जाइ छी सुत, बड़ नींद लगे। नींद लगे हब? हाँ। हमरा त नींद नहीं लगे, हम कथी करू त? बैठा, हम जाइ छी सुत। बाप रे दीदियो, खाली घुम सुतनाइए के एकरा फिर अथी रही है, एकोटा कामो काम नहीं धंधा नहीं करते रहे। आ जहिया से छोटकी के जब छोटका के जब बियाह जे भेलै तहिया से हम तऽ रानी बनल छी घर के, उहे करैत रही भनसा भात धंधा कौली चप सब उहे करे। हम कैला करू, कते बढ़िया खाइ छी आ देह मोटबी छी, हम कऽ देबी से जेठकी नहि करतै तऽ हम नहि करबी। जय सिया राम, जय सिया राम, जय सरस्वती माता, जय भोले बाबा, जय सरस्वती। हे भगवान, घर परिवार के रक्षा करिहा, सुख शांति हो घर परिवार, दया कर दे माता। कनिया आई हे। हाँ माई। ई 1 बजे छै आ तू पूजा पाठ में लागल छा? नहीं देखे छी माई, घर के काम काज करके पूजा करेला बाकी छले त पूजा कर लै छियै ना। हम पूछे छौ खाओ पर ध्यान देबो न, लटल जाय छा। ओतऽ से हमर बेटा आते त की कहते हमरा, तू अब पुतोह के लटा के सटा देली हैं? नहीं देखे छी माई, जाय तकला मन तन से हम पूजा नहीं करै छियै त हमरा भूखे नहीं लागै छै। आ ओतऽ से तुलसी में 1 घंटा से पूजा कर रहलियै आ तऽ सब गोरा भगवान के पूजा करते करते दिन कट गेलै, अब खेबै भात। अच्छा ठीक है, जल्दी से पूजा सका के आ खाना खा लगा, न तऽ हमरा ओतऽ से हमरा बात कहत, बुझला? हाँ माई, अहाँ खाना खेली तऽ? हम तऽ खा लेली। ठीक छै, हम पूजा करके खाना खा लै छी। हाँ, लो। ठीक। 2000 आ 1500। कथी के हिसाब जोड़ै छियै? उहे खर्चा बर्चा जोड़ै छियै। कथी के खर्चा? उहे कपड़ा लत्ता किने के। 2000 रुपया में होते जीन्स आ एगो गमछा होते। आँय, घर देखी में जाइ छियै? जीन्स गमछा शर्ट कथी ये? हमरा सबके तऽ एगो कपड़ा नहि किनै छी आ अपना तऽ दुए दिन पर कपड़ा किनै छी, जेना अहीं के बियाह होत या। ए तऽ मेला ठेला है तऽ नहीं पहनू, ये नहीं रहू यहाँ पे पैंट में। अपना जे किनी छै सब पबनी त्योहार में कपड़ा लत्ता तऽ बड़ बढ़िया, आ मेला ठेला है गाँव में हम जे पैंट गमछा शर्ट लऽ लेली तऽ अमीर चाय जकाँ लगै छै। नहीं किनू कहाँ दुनी, हम किनबू तऽ किनबो। देखै छी केना तू रोकि दै छी। एगो बात कहू? हाँ। भैंसी ना केतनो नहा सोना लेती ना तऽ भैंसिया कहते, गाय नहीं बन जते। आ कहि दै छी सही बात, जे कहै छै हमरा भकभका के लगैया, ओना नहीं कह सही सही बात। ए ओने भकभका के हाँ। लागत की? हम भैंसी जी आई का कथी तू गाय छै, उज्जर गाय जकाँ उज्जर चमचम करै छै। तऽ देखी नहीं छियै? अरे बाप रे बाप, कुछो नहीं देखा छी, भर मुंह में खाली ई दांत देखाइयो। हाँ रे, आ तोरा जे भर मुंह में नाक देखाइयो तऽ चिर रहल से। कहि दै छी बेसी बाज नहीं, जे मनुष्य से बजै छै। हमरा बेसी मुंह नहीं लगा। अगे तऽ तोरा हम कथी कथी कहली बा तू किनी से बड़ बढ़िया तो तोरा हम कथी कहलियो बा ये नहीं कुछ कहल कहिया दिमाग खराब बात करने रही करिए। हां बात कर छै ई काम आदमी बात नहीं करिए हे तू चुप दे हवलदार जगह कले पिचारी में खार बेल जा ये तो तू दुनू कैला झगड़ा करे छै तो घर वाला घर वाली झगड़ा नहीं करू खाली प्यारे मोहब्बत करू ए त ले जो खेते आ ओकरा कई घास लाबा जातो ए, मंदिर जाय आई कोढ़ी बाजरे हम नहीं जाइब गे करही नहीं आता हम कहा के जो हमरा जरे चल हम जा छी दोसर खेत में तू जेबे तेसर खेत में अहाँ कथी कर जाइ छी मंदिरिया तो हम हे जाओ घास लाबा सब दिन ओकरो कह आ उ छोड़ा का है सिद्धांत हम किया ले गेलियो कत गेलो छै हमरा कह के जाय छौ आ कह दिन से तो हमरा भरि मुंह बचबो न कर छौ ओइ दिन एगो बात कहली तै खातिर बाजत केना हट बजम जे हटी डटी रहै छी तऽ दिक नहीं लगती ओकरा ये ए तू तो कनियो के भाई आ बड़बो के भाई आ ये छोटकी कुछ करे है त न अहाँ के कह दे सुझाई- छियौ छोटकी के बारे में छोटकी जगह संस्कारी होबो न करबे तू हाँ देख देख केते धनिक मनी के बेटी है केते संस्कारी है गई के पढ़ल लिखल मूर्ख तू छे ठीक है मूर्ख छी ना त जाइ छी घास काटऽ बेसी तऽ घास जा। नहीं ठोको हमहूँ छी मूर्ख तऽ जाइ छी खेत में कते पूजा प्रतिष्ठा ओ करे छै उ संस्कारी घर के बेटी पुतोह ओकरा संग तऽ तू सब होइबे न करबे आ ओकरा कहै छी उ हमर पुतोह बड़ सुंदर हब पूजा पाठ में लागल अछि हमहूँ जाइ छी मंदिर कथी है हम दुनू सास पुतोह भगवान के भक्ति करे छी तोरा लेखन नहीं रहै छी एको बेरी देह पर ध्यान दै छियै आँय पहिने के देह केहन छलै अभी के देह केहन छलै आँय एतबो नहि सोचै छियै पहिने बॉडी उडी कते मसल हीरो लगी छलै अभी केहन लगी है जेना हाथी के बच्चा नहीं है तेना लगी है अपना पहले देखो हम कते सुंदर छियै ए कथी हवा अभी हवा तऽ जाके घर में घुसि जाइ छी केना बाहर तक देख केना उड़ियाइ छी कैला उड़िए से आँय एके बेर कथी एते कमजोरी बनता रहा वाली अहाँ अपने एने से लगै छी लकड़ी लेखा केना अपना पर ध्यान दियौ हवा आबे तऽ सीधे उड़िया जायब कोनो दिना लैत रहब तब शुक्र मनाऊ अहाँ से एते निमन घर वाले भेट गेल हब आ वन दे दशहरा तक के बियाहो नहीं करती हमीरे से कह लेली अहाँ जोरे बियाह अब देखी तऽ पहिने कते बढ़िया लगे छले हीरो सन के लगे छले अभी देखी तऽ कतबा भला लगी हाथ देखी तऽ हाथ लड़की तऽ सटि गेल है पहिने देखी ने छलियै हाथे जिका छलियै हाथे जिका पसरल छले आ ई अभी बुझाय खाई कि नहीं खाई है खाली हरदम कामे पर सुरता रही अहाँके मन करतै सब दिन ओहने रहू हमरो से अंता लगी हब समय घर वाला मोटाइल सोटाइल बुलंद रहते आय कथी लोग के घर वाला के देखते रहे छी त हम सोचित रहे छी हमर घर वाला काश बहुते सुंदर जरेते निमन जरेते त तब ने चार गो लोग बड़ाई करती हमरा सब फन्ना के बेटी के जमाई कते सुंदर है आय कहते कि नहीं कहते हाँ हाँ बड़ बाजली चुपो चलू माय फेर देखती तऽ बाजऽ लगती खेत जाइके चलू त जाय छी ना आ जेठकी दीदी सब कतऽ गेल है सब गेलै खेत लाइब के फेर बुढ़िया बाजऽ लगती चलू ना जल्दी गे माय हमरा खेतो जाय के मोनो नहीं करी अब माय देखती कई बेर कहू समझी छी कि नहीं एक बेर में चलू ना जल्दी समझ छी खाली मर्दावा के कामे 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 काम खाली कामे के पछा रही कोनो चीज पर सुरता तो हेबे नहीं करी है आ खाली कामे पर सुरता रही हरदम कनिया कनिया हम जाइ छी खेत ला घरे ओने पड़ल बुझलो काम धंधा कर लिया घरे में रहिया नहीं तो तू जइया जा ढौआ तऽ एको गो नहि लेलियै हो भगवान आ भगवान के कथी चढ़ेबै एगो प्रसादी कथी से लेबै जाइ छी पचासो रुपया लाबे तब ने भगवान के चढ़ेबै प्रसादियो नहि होते कुछो नहि होते छुच्छे हाथ कहूँ भगवान लग गेलियै बाप रे कते दिन से टिकटॉक नहीं बनैने छियै आ घर में इतना लोग रहे छै ने बनावे ला नहीं पेलिए आई सब कोई के चल गेल छै आई मस्त से टिकटॉक बनेबे और टिकटॉक में इतना टिकटॉक बनेबे ना मोबाइले फुल कर दे छियै ये मोरंग बाली भौजी ए हीरोइनी लेखा कपड़ा छी पहिर लेने यो भने चल गेली मोबाइल पकड़ दू ना हम टिकटॉक बनाई छियै की भौजी हम मोबाइल पकड़ देब अहाँ बनाओ आ कोन गीत पर बनेबै से अहाँ कहू के कोन गीत आबै छै वएह गीत गा दे ना हम नाचबो टिकटॉक बनायब अहाँ आ गा दू गीत हम कनिक गा देबी तऽ कथी हेत लियो पकड़ू कनिक नीक से पकड़ू भौजी पछिलके कैमरा से कह दै छै हाँ ठीक छै कनिक नीक से पकड़ू भौजी हम ई गीत गा दै छी ठीक छै सजनी हमर देखू एक नजर बिजली एना नहि गिराबू दिल पर भौजी ई भऽ गेल आब दोसरो बनेबी एगो और बहुते बनावे के है, घर में कोई नहीं छै जल्दी जल्दी गीत गाऊ ना अहाँ लू एगो और गा दै छी कोन गीत गाबी पिया पिया कर नहीं गोली पी के लियोगे तोरो मन छौ हमरो मन छै बुझि गेलियोगे जान मारै छै गोली तोहर पतली बहुत पिया पिया कर नहीं गोली पी के लियोगे तोरो मन छौ हमरो मन छौ, बुझि गेलियौ गे। जान मारै छै गोरी तोहर पतली कमर। भौजी भऽ गेल। भऽ गेलौ? हाँ। देखै छी केना बना देली। बाप, बड़ नीक बना देने छी। अब तऽ ई वायरल भए जेतौ, हमरा एनाही लागै छौ। यो कलवा, ई तऽ मिलियन में व्यू चल जेतौ। भौजी एगो हमरो जोरे बनाउ ना। ठीक छै, अहाँ इतना जिद कर लै छी, बना लै छियै। आ बंदे करै छी भौजी की? अरे बा गे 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 मौगी गे गे, हमरा त आइ के सुत घिचा गेलो बाबू, कदी देख लेलियो दादा। रे कोरी बा, आइ के सूते घिचत कि एनर भ जेबे रूप रंग देख क? अब आ गई गई वाला त भाबो है, लेकिन कपड़ा बड़ बढ़िया लोग ही कनिया के दे। रे कोरी बा, लाजो सामने होई हो हैं? ये हमरा तो बोले ए कलवा कट कर हमरा घर, ये निकलू तो हमरा घर से। भौजी ओहने ए निकलू ना। रे सारे चलि आयल छली ओने। कथी भौजी भेलै? तोरे बात करा। देखो संस्कारी पुतोह के यारती देखियो कथी कैलक। जो के के भाई गे। कथी कहला? रे सारा देखी ले रे, रे कथी कहला? हे हे हे, हम नहीं देखबो भैया। ए धारा है धारा। ए लाजो लगी है, देखी ना केना ई ठार भेल। हाय बाबा तू ये कपड़ा के आयल देखू? हाय कोरी बा, तू हमरा अंगना में कल आयल रे? लत झाड़ू परनी रे मार ना। ये my, ओकरा कथी कहै छियै? हमर पुतोह छोटकी बड़ पूजा पाठ वाली, सब दिन सीताराम सीताराम कर, इहे सीताराम के कपड़ा आई पहिरने। गे नहीं नहीं, अरे बाप रे बाप। ए एकरा लाज भी न लगे छी कोनो गदर में हाय कहता ई झारा जे सुनतै विदेश में देखे बाबू बाबू के केना हाय पेल ले दुंगियो दादा। झाड़ ना मुड़ी। बाप रे झाड़। ओ भैया ओने आयल छली बात कर। रहने आयल छले बात करे सर, हमरा घर पहले से बात करे जे भगवे के मार मार। अच्छा निर्लज बेलज नहीं त लाज भी न लगे। ये कपड़ा के लपेट ले। है तोरा सबके एरिया में तोरा सबके गांव में चली दो दई कि सब तर ये जो टोला पड़ोसा के जो लोग देखे आका देश गरवा के भावा जे ना जे रुदल के जे कपड़ा पहन के जे नटंकी करी कथी का त है जाने अखलो भैंसुर सब दू दू टा गाड़ी में लाज शरम नहीं लगी छौ? ठार भेल छ। गे केना बुझाइ छ? आय अब केना बुझाइया? कह देली बड़ संस्कारी है, धनिक बनी के बेटी है और पूजा पाठ ये पूजा पाठ करे छौ, ये तो बड़का बड़का कपड़ा पहन के पूजा पाठ हो जी क्या? रे तो हम किया ले गेलिए से हमरा गेला के बाद सब नटंकी ई सब करे। तोरा बोल दो जो बढ़ावा आज जे देने छोड़ा छै। के जे फोन आते ना तो कह दियो पैसा भैया के नाम से पठाओ के बुढ़िया के नाम से ना। हम सब तो गरीब घर के बेटी छी, बिना दहेज के बियाह क के आयल छी त आब मुख से पर छी। हम सब की जान गेले? जानू अहाँ, जानू अहाँ, हमरा से मतलब ना जाय। देखे, हमरा है में हम है कनिया है है किनका देखो तो देखो तो देखो तो ई देखो। हम कथी देखबे? जाओ ना देखियो। हाय, कुट्टी कुट्टी। ई नंगटी बुढ़िया। अबे तो बुझली नंगटीनिया फंगटीनी के बुढ़िया के बाद में देखबी उ कनिया के देखो ना दोसर कपड़ा पहना बना ओकरा। आ उस कपड़ा निकरा दे बहुत अच्छा अरे! हमरा सिहंता लगे पहने के हम सारे हम सुनल सुनल